आ आ मुनमुन आ आ आ आ ले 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 आ आ हा हा आ ले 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 सर गाय ही की कथी खाली खैबे करते दूध नहीं देते दूध पड़ोसिया घर में जाकर देते अते गाय है एकोटा बिजनेस नहीं चली हब हमरा जते दूध दै ही नहि जते दूध दै है ओते तऽ दूधे दूहऽ वाला लऽ लै है फायदा की होतै गुंडा किनू कि घास छिलू आ आ हा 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 अले ले ले आ आ हा अरे हम ही खियबै छी हमरे चिरबे मालिको के तऽ चिन्ह इंसान बेईमान होइ है जानवर कहिया से बेईमान होइ लगलै आँय हमरा गरा लागि गेल खीबित खीबित कमाइत कमाइत तोरा दूधो दिए में कथी भऽ जाइ हो आ ले ले आ आ अरे कते खियौ केनको तऽ नाता राख अते गाय किनली कर्जा लेलियै आ तू सब खयबे करबिही आ दूध उध नहि देबै देबही तऽ कतऽसँ ओकर कर्जा सधेबै तोरो खोलि कऽ लऽ जेतौ हमरो खोलि कऽ लऽ जायत जेहन तोहर दशा करतौ तेहन हमरा दशा करतै रे हे गाय देवता हे गौ माता दूध दऽ दहो ओ दऽ दहो न हो अरे वाह पाँचो लीटरके देतै तऽ कते दूध भऽ जेतै एक दू तीन हँ यानि मिला कऽ 12 17 20 22 24 टा है रौबा सरहा कैला चलि एलै सरहाके तऽ हम किन्नही नहि छियै एकरा केना भगैयै सभे गोरा एकटा कऽ लेने हेबै मालिकेके उठा कऽ पटकतै कथी करू खाली पाउज कर एहिके सिवा कुछो नहि मालिक चंडाल भऽ कऽ मरि जेतै तू खाली पाउज कर एकेटा टांग पर खा रही है बैठबो नहीं करी है चरबित चरबित हमरा तऽ करम फूटि गेलो रे खाली जे है पड़ोसिया के खेत में चेरै है हमरा झगड़ा करत हमरा मारत तऽ तोरा सबके बढ़िया लगतौ बाप रे वाह बंठे भैया आँय आइ हो बुझाइ गाय बड़ी परेशान छौ कइने हाँ की बुझाइ हो सार दूधो नहीं दैया खाही एते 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 की कहै छै तू तो दूध बेच के तो अच्छा कोठा बांध लेना तू झूठ बजै कोठा छा मुँह बेचऽ पड़तै सब कोठा बेच कऽ गुंडा किनबै आ गुंडा से सबके पेट में देबै एकरा दया धर्म होतै तऽ दूध देतै आ नहि होतै तऽ नहि देतै रक्षत रे बाप रे केना करे हे केना करतै दूध देबे करतो तोरा की कहिया देतै रे रे कहिया देतै रे दूध में तऽ पाइनो फेटऽ के मन करैया लेकिन दूध कहिया देतै रे पाउजे करे है तेना बजे मालिक ये है नौकर हम पाउज हम करबै तू दूध देबे पाउज हम करबै तू दूध देबे मुंह बंद कर कर ले मुंह बंद शान से पाउज करै छै तोरा तऽ कोनो गम न हो दूध भेलै तऽ कथी से एला नहि भेलै तऽ कथी से एला जनती मालिक ने जे किनने हो हाँ गौ माता मुझे कुछ नहीं आता हाँ कर पाउज मनमौजी कर एक रत्ती नहीं रुकिए आ जाओ देबो खाए लागी तऽ हमरा दिस नहीं है आ जेबो दूध दिहा तऽ भागि जइहे नंगरी झाड़ि कऽ कहियो मारिहे लथार बुझली आ उझेल दिहे दूध हमरा कोन टेंशन है से नहि कहबे खेबो तऽ हम आजो आजो हाँ तू बुझक्कर लाल छे चिड़िया नहीं हम ही तोहर दोस्त छी आहा ए कोई कोई छे घर में रे रात दूध डोल उल आहा गाय जी ए हाँ बुझक्कर लाल छे देखी तो अते गाय सब निकम्मा है ये एगो बुझाइ काम लायक है तू ही काम लायक रहबी तो तू ओकरा के पोस देबी बेईमान आजो रे बउआ कते रंग के बिजनेस कैली हम कते रंग के सब में असफल भऽ गेली लास्ट में हमर बाबा जे करे गाय गाय पोसे तऽ हमरा आइडिया आयल कि हमहूँ गाय पोसब 50 लाख के गाय किनली बहुते तऽ खतम भऽ गेल आब जे है काबिल बुढ़बक रखने छी एगो नौकरबो छी रखने सब दिन ओकरा गाछीमे हम भेज दै छियै गायके रखवाली करऽ लागी लेकिन ओकरा है मालिक बनऽके शौक। केओ अभी गाय दिया पूछ तऽ कही हमही छी मालिक। आब जाइ छी, देखै छियै कि केना है गाय सबके रखी कि नहि। ओकरेसँ हमर पेट नहि भरैए। बिजनेस कैली, बर्बाद भऽ गेली। लास्टमे 5-6 कट्ठा खेत रहै, बेचली, गाय रखली। आब दूध कहियो दै है, कहियो नहि दै है। आ जेहो दै है, एकरा देखै छियै जाकऽ। ओ एक दिन देखलियै तऽ गायके ओ कथी करै, दूध दूहै आ लोटामे धऽ कऽ पियै। तऽ हम कहलियै, केला पी छै? तऽ कहै, प्यास छल लागल। आब कहलियै, रे बुढ़बक, तऽ पानि पीबे ने ते दूधमे बेसी विटामिन रहै, से कहै हमरा। आब की करू? एकदम नौकर सब मिली नहि। जाइ छी, देखै छी सब गायके केना की है। मीता है सरगाई, तोरा कहै छै दूध दिया कला नहि दै छै। लड़बीही बाहुबली कटप्पा है, कटप्पा। रे नौकर बारे, तू कथी करै छी गायके रे? गाय के हम माया कर से भगतै गाय। ओ बाहु बाहु। बाहु बाहु। ओ बाहु बाहु। तू कथी कर छली गाय के? गाय के? पकड़ के एना के तोनी छली रे? नहि, एना के खीबी छलियै से मोटैतै तऽ दूध हे देतै। भगवान, केहन के छी हम राखि लेने। गाय घटले जाय तो बेचै छी गाय के? गाय घटी काहे? बियाइते बियाइते बढ़ी है। रे, हम तऽ 5 लाख के रही किनने दूध आज से। 6 लाख के भऽ गेल होतै। ओहि दिन जे रही आयल एगो ग्राहक, तऽ तू ओकरा कथी कहली कि हम छी मालिक? तऽ तू नहि छला तऽ हमही भेली ने मालिक। रहबा तब ने होबे तू मालिक। तू भेले मालिक। हम मान अइले हम नहीं, हम रही तऽ तू कहली हम छी मालिक। हाँ। आ कहूँ जे हम घरे नहीं रही तऽ तू कहबी घरो के मालिक छी हम। तऽ आँय? कथी बुझाइ छौ तू जत्ता नहि रह बहु? मालिक महीना लिए बेर में कथी एकदम अग्गे एन्ना के हाथ बढ़ा दै छै। आ तू सब जे एन्ना एन्ना के दै छह, एगो हजारी 10 बाजी गनी छह, से बढ़िया बुझाइ छ? जते देर के रहबै तते देर के मालिक। एकोटा गाय तोरा चिन्ही छौ ओते दूर में? हमरा चिन्ही है। केकरो पूंजी लागल के मतलब की अखनी के मालिक हम छी। तो छै? हाँ, छी। रुक, जेना रे तोरा भगैले ने तोरा भाई के, उन्हें लात मार के भगेबो। तऽ कतौ जेबै तऽ मालिके रहबै ने। केकरो गाय तऽ चरेबै, कतौ तऽ मालिके रहबै। शान है की मालिक मालिक। दोसर ठिमन जेबे तऽ एते रुपया नहीं देतौ। किनके देतै ने तऽ मालिके रहबै ने। मालिक बनबे? हाँ। तो सब मालिक बनबे? कथी? नौकर छै, नौकरे रहबे। नौकरे रहबै, लेकिन जखनी मालिक नहि रहतै तखनी के मालिक हम रहबै। बड भेलै, निकल। निकल जेबै के रे? गाय सब, मालिक नहीं आयलो, एकरा लगाली हगबे करी है दूध नहीं। मालिक हम छी कि तो? आब तऽ तू भेले मालिक नहीं। तोर कहिया भेलै? तोरा तोहर मालिक के? हमर मालिक हम अपने जाइ छी। निकल, निकल। निकली छी, टाइम लगी निकल में। एकोटा दूध नहीं देतौ, एक ठोपो दूध नहीं देतौ। गाय मरि जेतौ, अखिनते मरि जेतौ। लजिए जराब सार निकल।